जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँ सबके बेलौजा काली मंदिर पर छी। हम काली मंदिर के प्रांगण में और देखा रहल छी अहाँ सबके कला। आब काली पूजा के टाइम आबि गेल तऽ माता के देखियौ केना ई सब मूर्ति और कला के धनी, कला के धनी, कला के जे धनी छथि, देखियौ केना मूर्ति सब बनि रहल अछि। आ मिथिलामे कलाके कोनो कमी नहि छै। आउ किछु कलाकारसँ हम बात करै छी आओर अहाँ सबके सुनबै छी। की नाम भेल यौ? जीतन पंडित। जीतन पंडीजी के कला देखियौ। अहाँ कते सालसँ एतऽ मूर्ति बनबै छी ई कला? ई तऽ बहुत बचपनसँ हम सर बना रहल छी। बहुत बचपनसँ? हँ। आओर ई एहि गाँवमे कए सालसँ अहाँ बनबै छियै? बुझियौ कि बहुत दिन भऽ गेल सर। हमरा ओते लुरियो नहि ओहि समयमे। समयमे हम काज करै छली। पप्पा से नहि अबै छलियै तऽ। अच्छा अच्छा। हँ, आब तऽ कनि मनि लुरि भऽ गेल सर। जे चलि रहल है कृपासँ, मैया कृपासँ। जी जी उएह लऽ कऽ चलि रहल छी एखन। अहाँ सबके आशीर्वाद है। घर कतऽ अछि? घर मंगरौनी है सर। मंगरौनी घर अछि? अच्छा अच्छा। देखियौ, कला मिथिलामे कलाके कोनो कमी नहि छै आओर ओहूमे माताके पूजाके वास्ते ई मूर्तिके कला ई कलाकार छथि जीतन पंडीजी आओर माय माता विशेष कृपा हिनका पर केने छनि जे हिनका ई सब कला अबै छनि बनबऽ लेल आ बहुत सुन्दर बनबै छथि। हर जगह देखियौ एखन एहिमे केना बना रहल छथि आओर हिनका साथ सहयोगी सब छनि। की नाम भेल? हमर नाम राम बाबू पंडित है। अच्छा। आ हमर घर मंगरौनी है। मंगरौनी है। जी। अहूँ एहि कलामे छियै? हँ, हम तऽ बचपनसँ छियै एहि कलामे। बचपनसँ? बचपनसँ छियै। जखन लोक बुझऽ लगै छै जे ई खर छै, ई पानि छै, ई माटि छै, ई खाना खाइके जखन लोक होश अबै छै तखनसँ हमसभ ई काज कऽ रहल छियै। आ गुरुजी हमर बाबूजी छथि साथमे, बाबूजीके साथमे। अच्छा। ठीक तऽ छै। बहुत सुन्दर। हँ, तऽ ई काम जे छै से एते हम कऽ रहल छियै। काम करैत करैत अहाँके जे छै से एते अथी भऽ गेल छै जे खुश भऽ कऽ बिहार सरकार जे 2016-17मे हमरा राज्य पुरस्कारसँ सम्मानित सेहो केलथि। देखियौ। ठीक छै। हिनका बिहार सरकार सेहो कला संस्कृतिमे प्राइज मिलल छै। अहाँके की नाम भेल यौ? रामनाथ चौपाल। आँ? रामनाथ चौपाल। अहूँ छियै एहि सहयोगमे? हम अपन हेल्परमे लागल छी मतलब। अहूँ सीखै छियै ने? अबैया ने बनबऽ? हँ, मतलब सीख रहल छियै। सहयोगीमे अहाँ छियनि हिनकर। अहाँके यौ की नाम अछि बौआ? हमर नाम घूरन पंडित भेल। घूरन पंडीजी, अहाँ कलामे छियै कि सीखै छियै एखन? हम कलेमे छियै। कलेमे। देखियौ, मिथिलामे 101 कलाकार, मूर्ति बनबऽके कलाकार। आइ अहाँ देखियौ एतऽ काली जीके मूर्तिके